सुधि अहाँ लै छी हे अम्बे, हमरा किया बिसरै छी हे। छी जगदम्बा जगदम्बा, क्षण क्षण पल पल ध्यान करै छी, दर्शन बिनु तरसै छी हे। सबहक सुधि अहाँ लै छी हे अम्बे, हमरा किया बिसरै छी हे। छी हम पुत्र अहींके जननी, सीता महाजननी छी हे। छी हम पुत्र अहींके जननी, सीता महाजननी छी हे। सबहक सुधि अहाँ लै छी हे अम्बे, हमरा किया बिसरै छी हे। नमस्कार, अपने लोकन के स्वागत कर रहल छी एखन विपिन गार्डन के जननी जन कल्याण समिति के जे पूजा ई दसम प्रायः जे छै दुर्गा पूजा, और दिल्ली में एहि बेर हमरा सब व्यापक रूपेँ जे छै से कवरेज करबाक कोशिश कर रहल छी जे जतऽ जतऽ पूजा भऽ रहल छै दिल्ली में खास तौर पर। एहि एकर मुख्य उद्देश्य एकेटा जे कमसँ कम इहो लाथे जे छै इहो बहाने जे मैथिली छथि या जे मिथिला छै ओ कमसँ कम चर्चामे अबै, डिस्कोर्समे अबै। तऽ हमरा सभक ध्येय इएहटा अइ जे विभिन्न जगह पर, चाहे ओ पालम होय या फिर नागलोई होय, विपिन गार्डन होय, सीमापुरी होय, जनकपुरी होय, और एक दूटा कवरेज के बाद जे छै से लगातार लोकसब जे छै से सम्पर्क कऽ रहल छै जे एहिठाम एहि जगह पर सेहो पूजा भऽ रहल छै, एहि जगह पर पूजा भऽ रहल छै। तऽ निश्चित रूपसँ जे छै से एकटा लोकमे मैथिली मीडियाके प्रति या फिर संचारके जे माध्यम जे बढ़लैए, जे खास कऽ सोशल मीडियाके जे प्रभाव बढ़लैए ताहिपर चीज बाहर निकलि कऽ आबि रहल छै, तऽ जे एकटा सुखद चीज छै। और विपिन गार्डनके अगर बात करी तऽ हम राजीव जीके कहबनि जे कनेक देखाबथि, हालाँकि बहुत रास विजुअल्स जे छै से ओ बनेलथि हेँ। और गाँवसँ दूर आबिकऽ लगभग 1000-1200 किलोमीटर दूर आबिकऽ अगर एतेक बृहद आयोजन अगर भऽ रहल छै तऽ एकर जतेक प्रशंसा कयल जाय ओ कम छै। और लगातार 10 साल जे छै से कतहु 10 साल छै, कतहु 25-29 साल छै, कतहु 16-17 साल छै, कतहु ओहोसँ बेसी छै। तऽ एहन तरहक जे जानकारी छै ओ लगभग जे छै से प्रायः हमरा सबके देखबाक भेट रहल अइ। तऽ एकटा भव्य आयोजन जननी जन कल्याण समितिके द्वारा जे छै से एकटा भव्य आयोजन एहिठाम कयल जा रहल छै। और देख सकै छी एखन संध्या आरतीके जे छै से वक्त छै, और अमूमन आइके जे दिन छै ओ कामकाजी दिन छै, लेकिन कामकाजी दिनके बादो जे छै जाहि तरहक भीड़ छै, और ऊपरसँ ई दोसर पूजा छै तऽ दोसर पूजाके बादो जाहि तरहक भीड़ छै ओ कतहु ने कतहु ई दर्शाबै छै जे दिल्लीमे हमरा सभक की स्ट्रेंथ है। और अगर मैथिल एकत्रित भऽ कऽ अगर जे किछु अगर समधानल अगर डेग उठाबथि तऽ कोनो एहन चीज नहि छै जे इम्पॉसिबल छै, ओकरा कयल जा सकैए। लेकिन बस जे खण्ड खण्डमे जे छै जे मुण्डे मुण्डे मतिर्भिन्नवला जे बात छै, अगर ताहिसँ हमसब निकलि कऽ अगर संगठित भऽ कऽ सुसंगठित भऽ कऽ अगर एक जगह पर आबी तऽ निश्चित रूपसँ हमरा सब कोनो चक्रव्यूहके तोड़बाक लेल जे छै से सक्षम छी, चाहे ओ प्रशासनिक स्तर पर होय चाहे राजनीतिक स्तर पर होय, सब तरहे जे छै से हमरा सब मजबूत छी, हमरा सब सक्षम छी। मुदा जे कमी छै ओ will पावरके छै, अर्थात जकरा हमसब ई कहि सकै छियै जे नहि अन्दरसँ ओ चीज निकलि कऽ नहि आबि रहल छै जे 10टा आङ्गुरके हमसब एक जगह मिलाकऽ एकटा 5टा आङ्गुरके एक जगह मिलाकऽ हमसब मुट्ठी बनाकऽ कोनो चीज पर प्रयोग प्रहार करी, से चीज प्रायः छै जे निकलि कऽ नहि आबि रहल छै। न पुत्रो न पुत्री न भृत्यो न भर्ता न जाया न विद्या न वृत्ति ममैव गति त्वं गति त्वं त्वमेव भवानी गति त्वं गति त्वं त्वमेव भवानी भवभद्रपारे महादुःखभीरु पपात प्रकामे प्रलोभे गति त्वं त्वमेका भवानी गति त्वं गति त्वं त्वमेका भवानी न जानामि दानं न ध्यानयोगं न जानामि तन्त्रं न स्तोत्रमन्त्रं न जानामि पूजां न सन्न्यासयोगं गति त्वं गति त्वं त्वमेका भवानी गति त्वं गति त्वं त्वमेका भवानी। जय अम्बे गौरी जय श्यामा गौरी एखन हमरा सब जननी जन कल्याण समिति के पूजा पंडाल में अर्थात मैया के प्रांगण में हमरा सब ठाढ़ छी और हमरा संगे मैया के पुजगरी छथि विजय कुमार झा जी। विजय बाबू बहुत बहुत अहाँके स्वागत है। संभवतः अहाँ तेसर बेर जे छै से बैसलहुँ हँ लगातार, तऽ चूँकि एहि जगह पर हम अपनो किछु समय बितेलहुँ हँ तऽ तेँ सबटा चीज तऽ पता अइहे हमरा, एठुनका लोकल सेहो हम मतलब बासिन्दा कहै छियै कॉलोनीके अपना आपके। तऽ की केना पूजा जे छै से पूजामे की केना मतलब आयोजन एहिबेर कऽ रहल छी अहाँ सब? देखियौ, सबसँ प्रमुख जननी जन कल्याणके अन्तर्गत हमसब जे माँ दुर्गाके आराधना करै छी, हमर सबके मुख्य उद्देश्य एहि एरियाके सिर्फ हमरा कॉलोनिएके नहि, एहि इर्द गिर्दमे जतेक छथि सबके बच्चा बच्चाके श्रद्धा एहिसँ एक विशेष श्रद्धा छै। हमर सबके मुख्य माने फोकस होइ छै जे हमर पूजा जे अइ वैदिक ढङ्गसँ होइ। देखियौ, पूजा सब होइ छै तऽ हमर सबके प्रबल इच्छा रहैए, ओहिके प्रति हमसब सजग रहै छी, कोशिश करै छी जे हमेशा वैदिक ढङ्गसँ हमर सबके पूजा माँ भगवतीके आराधना होइ। तऽ चूँकि विपिन गार्डन जे छै से मैथिल बहुल्य जगह छै, से सिर्फ विपिने गार्डन नहि, एक आध मोहन गार्डन भऽ गेलै, एम्हर चलू की कहै छै अर्जुन पार्क सबसँ लऽ कऽ एम्हर मटियाला भऽ गेलै, तऽ कुल मिलाकऽ फेर एम्हर विकास नगर छै, विकासपुरी छै, तऽ ई सब मिलाकऽ हमरा लगैए जे लाखोमे हमरा सब जे छै हमरा सभक स्ट्रेंथ है। तऽ ई कखनो काल महसूस होइ छै जे हमसब गाँवमे नहि छी या फेर एहन तरहक? नहि, कखनो नहि। ई माँके हमरा हमसबके आशीर्वाद अइ जे करीब 1000-1500 किलोमीटर दूर हमसब आयल छी, लेकिन हमसब ई अनुभव कऽ रहल छी जे हम अपना गाँवेमे छी, अन्यत्र नहि छी। तऽ निश्चित रूपसँ जे कहलनि हेँ विजय बाबू बहुत बढ़िआँ बात कहलनि हेँ। खास कऽ एहिठुनका पूजाके विशेषता जे छै से इएह छै जे ईसब पूजामे प्रोग्राम नहि करै छै, जे हमरा बड़ नीक लगैए। पूजा जे छै से समृद्ध पूजा होइ, ओहन पूजा होइ जे हमरा सब गाँवमे बैस कऽ जे पूजा देखबाक, जे पूजाके परिकल्पना हमरा सब कऽ सकै छी, ओहन समृद्ध पूजा जे छै से एहिठाम ईसब आयोजन करै छथि। आओर ई एकटा जे छै से बड़ा प्रेरित करैवला चीज छै जे नहि पहिले पूजा तकरा बाद जे छै से प्रोग्राम। तऽ साल दर साल दिल्लीमे हमरा सब हर दिन हर सप्ताह जे छै कतहु ने कतहु प्रोग्राम होइते रहै छै। प्रोग्राम हमसब बादोमे कऽ लेब, लेकिन पूजा एहन पूजा होइ जे एतेक झमटगर एतेक रमणगर होइ जकर प्रशंसा जकर यश दूर दूर तक जाए। तऽ ई अपना आपमे जे छै से एकटा बहुत बड़का बहुत सार्थक हमरा बात लगैए। एखन पूजा समितिके अध्यक्ष ठाकुर जी छथि। ठाकुर जी स्वागत अहाँके। आओर की कोना जे छै से एहिबेरका ओरियान छै पूजाके? पूजाके ओरियान तऽ हमसब जे छै से अहाँके 15 अगस्तसँ शुरू कऽ दै छियै आओर 15 अगस्तसँ पूरा हमसब ओहिमे लागि जाइ छियै। पूरा जतेक कॉलोनीके छी, खास कऽ कऽ जतेक कार्यकर्ता छी, ईसब लागि जाइ छियै। आओर ओकर बाद जे छै से हर चीजके व्यवस्था हमसब करै छियै। आओर अहाँके सामने जे कते सुन्दर पंडाल बनलैए, कते सुन्दर जे छै से अहाँके व्यवस्था छै, सब किछु तऽ अहाँके सबके सामने है। तऽ कोनो चीजके दिक्कत होइ छै? जेना मानि लिअ मैथिल बहुल्य क्षेत्रमे हमरा सब रहि रहल छी, लेकिन चूँकि अहाँ सब अपने एकटा साम्राज्य एहिठाम ठाढ़ कऽ लेने छी जकर तऽ प्रत्यक्षदर्शी हम छी, लेकिन कोनो चीज ओरियनमे कोनो दिक्कत एहन तरहक कोनो बात नहि? एना छै जे पूजा लगभग 10 सालसँ भऽ रहल छै एहिठाम, तैँ कॉलोनीके जतेक निवासी छथि सब आदमीके पूर्ण सहयोग रहै छनि, तैँ हमरा सबके कोनो दिक्कत तेहन दिक्कत नहि होइए। एखन बीके झाजी छथि हमरा सङ्गे आओर सम्प्रति जे छै से किछु वर्ष लगातार ई पुजारी सेहो छलथि हेँ, एहिठाम पुजगरी छलथि हेँ। तऽ की केना जे छै से अनुभव रहल तखन आओर एखन जे छै से की सब? शुरुआतमे सब काज कोनो भी काज होइ छै ओहि काज करऽमे कनिक तऽ परेशानी होइते छै, मुदा आब पूर्णतया इस्टेब्लिश भऽ गेलैए, स्थापित भऽ गेलैए, ताहि लऽ कऽ आब कोनो दिक्कत नहि हेबाक चाही। जे सिस्टम छी ओहि सिस्टममे आबि गेल छी हमसब। आब जतेक भऽ गेलै से भऽ रहल छै, नीके भऽ रहल छै। आ पहिनेके अपेक्षा बड्ड एहिठाम जनसंख्या सेहो बढ़लैए, तऽ लोकके कोनो विरोध तऽ एहि चीजके भइए नहि सकै छै हिन्दू समाजसँ। ताहि लऽ कऽ चाहे एतऽके रही, चाहे बिहारके रही, मैथिल रही, चाहे भोजपुरी समाज, सभक पूर्ण सहयोग रहै छनि, कोनो दिक्कत नहि एहन छै। बड्ड नीक सब चीज चलि रहल छै, भगवती एहिना करैत रहथुन तऽ ओ ठीक छै। बहुत बहुत सुन्दर बात कहलनि हेँ। चाहे मैथिल होथि या भोजपुरीवला जे हमर समाज छै, जे भाइ बन्धु छथि, निश्चित रूपसँ दुर्गा पूजा जे छै से नहि सिर्फ बिहार, पूरा पूर्वी उत्तर प्रदेश, बंगाल, तऽ एहिसँ पूर्वके क्षेत्र जतऽसँ हमरा सब अबै छी तहिठाम बड़ा धूमधामसँ जे छै से मनायल जाइ छै। तऽ ताहिमे एहन विरोधवला जे छै कोनो बात नहि। हम सुधीर भाइसँ कहबनि जे कनि एक रत्ती आगाँ आबथि। आओर एहिठुनका जे एकटा चीज हम अन्दरो कहने रही जे ईसब पूजा बड़ा समृद्ध करै छै, जे पूजामे पूजाके प्राथमिकता देल जाइ छै नहि कि प्रोग्रामके। तऽ ई अहाँसब कतऽसँ एहन तरहक बात अहाँ सबके सोचायल? देखलियै कि जे पूजाके सङ्ग जे प्रोग्राम करै छै तऽ एकटा जे लोकके ध्येय छै से पूजासँ हटिकऽ प्रोग्रामपर बेसी चलि जाइ छै। आओर हमर सबके जे मुख्य उद्देश्य छलै अपन सनातन धर्म संस्कृतिके रक्षा केनाइ, आ ओहिके प्रति हमसब सजग छलहुँ हेँ। तऽ हमर इएह हमरा सबके विचार भेल जे हमसब ई कार्यक्रमके रद्द कऽ कऽ पूजाके नीकसँ करी आ भगवतीके बजाबी। आओर एहिसँ देखलियै जे आइके डेटमे जे नवयुवक सब छलाह हेँ या कॉलोनीके अन्य वर्ग आओर सदस्य सब छथि या नजदीकके जतेक लोक सब छथि, जतऽ तक हमसब पहुँच पेलहुँ, चाहे ओ कोनो समाजसँ छथि, ओ सब हमरा सबके सब चीजसँ सहयोगके लेल ठाढ़ रहै छथि, चाहे ओ शारीरिक मेहनत होइ, मानसिक होइ या धनसँ होइ, हर चीजसँ। तैँ ई सफल भेल रहल छै आओर हमर सभक जे एकजुटता अइ ओहो बनल रहैए। ताहि लऽ बहुत सुन्दर। किछु आओर जे छै से युवक छथि जी, जे पी सिंह साहब छथि, बहुत एक्टिव, चाहे ओ छठि होइ या फिर दुर्गा पूजा होइ, तऽ पूर्वाञ्चलके जे छै से बड़ा कसि कऽ पकड़ने छथिन। तऽ मतलब केहन लगैए? हमरा तऽ लगैए जे अहूँके आब जबरदस्ती सब मैथिले बना देलथि हेँ। तऽ कहियासँ की केना जे छै तैयारी, आओर चाहे ओ छठि होइ या दुर्गा पूजा, अहाँके सक्रियता छै से बहुत बढ़िआँसँ अहाँ लागल रहै छी, तऽ की कहऽ चाहबै अपने? हम मैथिलीके तऽ भोजपुरी बना देले बनी, लेकिन ठीक बा, हम मैथिली नहीं बनल। बाकी जौन भी बा एजा व्यवस्था देखल हमार जिम्मा बा। हम व्यवस्था जितना अच्छा से अच्छा हो सके उतना अच्छा करेगा हम कोशिश करें। मुकुल भाई बड़ा सक्रिय जे छै त्रिमूर्ति छथि, जे बड़ा सक्रिय छथि, एकटा हैया चश्मावला छथि, मतलब ई 4 गोटा ई सब और बहुत रास युवा छथि। तऽ की केना जे छै से अहाँ सब कहियासँ एकर तैयारी अहाँ सब प्रारम्भ करै छियै? देखियौ, जेना बतेलथि है 10 साल लगभग जर्नी भऽ गेलै पूजाके। अपेक्षा अइ, उम्मीद अइ, कोशिश रहत जे लम्बा जाइ हमसब जतऽ तक जा सकी। एहि पूजाके एकटा विशेषता छै, ई अहूँ नोटिस लेने हेबै, जहिना जगत जननी कहाइ छथिन, जगतके जननी, तहिना एहिठमनके पूजामे अहाँके ने कोनो भाषा विशेष, ने कोनो क्षेत्र विशेष, ने कोनो जाति विशेष, मैथिलियो लागल छथि, भोजपुरियो लागल छथि। मतलब अहाँके देशके सेहो एहिठमन एकटा जे छै से छायाचित्र देखऽमे भेट सकैए, बिहारके से देखऽमे भेट सकैए, मैथिलके से देखऽमे। सब गोटाके कोलैबोरेशन इन डाइवर्सिटी वाला बात जे अपना सबके भारतके अइ, ओकर एकटा अहाँके छोट छिन चित्र एहिठमन देखाइ देत। और पूजा निश्चित रूपसँ माँके जे छै से 10 दिन हमसब एकदम जहाँ तक जाहिसँ जाहि रूपसँ सम्भव भऽ सकैए प्रयास करै छी जे उत्तमसँ उत्तम होइ। हाँ, गुंजाइश तऽ हमेशा रहै छै। हाँ भाई, बहुत मेहनत कऽ रहल छी, बहुत दौड़ धूप कऽ रहल छी, आ माइक सम्हारनाइ बड़ा मुश्किल काज छै। जे प्रायः लड्डूके रहै छनि तऽ हुनका अनुपस्थितिमे ई जिम्मेदारी अहाँके, बड़ा भागदौड़ केलहुँ हेँ अहाँ, तऽ की केना आयोजन जे छै सफल आयोजन देख कऽ की कहबै? देखियौ, सबसँ पहिले तऽ जतेक एतऽ पूर्वाञ्चलके लोक छथि, मिथिलावासी छथि, जिनका सबक सहयोगसँ आइ हमसब 10म सालमे प्रवेश कऽ चुकलहुँ हेँ आर बहुत हर्षोल्लासके साथ सब वर्ष हमसब मना रहल छी दुर्गा पूजा। आर दिन प्रतिदिन देख रहल छी जे आओर बढ़ैत जा रहल अइ। एतऽ पूर्वाञ्चलसँ सम्बन्धित जतेक लोक छथि हुनकर कोनो ने कोनो रूपमे सहयोग हमरा सबके प्राप्त भेट रहल अइ, चाहे ये जगहके लऽ कऽ हुए या विधि व्यवस्थाके लऽ कऽ हुए, जतेक सब गोटाके पूर्ण रूपसँ सहयोग भेट रहल अइ। आओर सबसँ नीक चीज कि जे मिथिलाञ्चलके हमर सबके एकटा संस्कृति छल ओकरा हमसब जे छै प्रयास कऽ रहल छी कि जे दोसर जेनरेशन छै हुनका सब तक हमसब पहुँचाबी, आओर एहिके लेल माँ भगवतीसँ हमसब प्रार्थना कऽ रहल छी। एक दिस नौकरी पेशा और ताहिके बाद 10 दिन ई केना देखै छी? देखियौ, विगत 10 सालसँ हमर सबके पूजा भऽ रहल छै, जाहिमे सबके सहयोग रहै छनि। अहाँके ओ पूर्वाञ्चलसँ हुए या पंजाब कतहुसँ हुए, तऽ पूरा विपिन गार्डन प्लस अगल बगलके जतेक छथि सबसँ छनि और सब कार्यरत छथि। केओ ऑफिसमे जॉब कऽ रहल छथि, किनको अपन काज छनि, तऽ सब काजके साथमे लैत इहो करैत ताहि बहुत बढ़िआँसँ, और हर साल बढ़ोतरी भऽ रहल छै ओ हर तरीकासँ। बहुत सुन्दर छै और निश्चित रूपसँ जे छै से भगवती अहिना सबके आनन्दित करैत रहथिन और ई जे यात्रा छै सतत जे छै से बरख दर बरख अहिना आगाँ जाइत रहै और मिथिला मैथिली जे छै से अहिना सौंसे फरैत फुलाइत रहै। हमरो सबके जे छै से भगवतीसँ इएह अनुनय विनय रहत। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, विपिन गार्डन, दिल्ली।